नेपालके हिंसा एतेक ज्यादा बढ़ि चुकल छै कि हुनकर ओहि देशके प्रधानमंत्रीके इस्तीफा देबऽ पड़लै। पूर्व प्रधानमंत्रीके कनियाके जिंदा जरा देल गेलै हँ। सही सुनि रहल छी अहाँ, हुनकर कनियाके जिंदा जरा देल गेलै हँ। आओर ओतुका जे Gen Z, so called Gen Z वाला जे प्रोटेस्ट चलि रहल छै, एकटा मतलब जहन सोशल मीडिया या अन्य मुद्दासँ छलै, आब ओ ओहिमे नहि अछि। आओर बढ़िआँ तरीकासँ ओकरा ने अलग लेवलपर लऽ कऽ चलि जा रहल छै, जाहिमे आब बहुत ही मतलब भयानक स्थिति भऽ चुकल छै। आओर लोकसभ अथी ओतुका संसद जरा कऽ ओतऽ रील बना रहल छथिन। आओर सो कॉल्ड इंडियन इन्फ्लुएंसरो सब जे छै, जे अपना आपके बड्ड बुझै छै, किछु किछु एहन एहन पोस्ट देखलहुँ जे हमरा लागैए कि मतलब कनि अकलसँ काज करू। ठीक छै, ई एकरा अहाँ सब जे छै कोनो देश जहन जरि रहल छै, ओकरा मौका नहि समझियौ। अहिना भारत महान अहिना नहि कहै छै। भारतके पास एतेक शक्ति छै कि बहुत। चलू, एहि सब पर हम डिस्कसे नहि करब। अहाँ सब बेवकूफ छी, अपना सबके ओहि कैटेगरीमे अहाँ सब राखि लिअ। लेकिन फिलहाल नेपालके स्थिति जे छै बहुत ही भयानक। हमरा सबसँ अजीब लागल कि पूर्व प्रधानमंत्रीके कन्याके जिन्दा जला देनाइ। आओर ओहोसँ अजीब छलै कि पिछला दिन जे छै 20टा बच्चाके गोली मारि देनाइ। तऽ ई एकेटा बुझियौ, जहन सरकारके नियत खराब होइ छै तऽ केहनो सरकार होइ छै, ओकर गद्दीसँ नहि उतरऽ पड़ै छै। आओर एकर परिणाम आइ पूरा नेपाल भुगति रहल छै। अखन जे कऽ रहल छै, ओकरा बड्ड नीक लागैत हेतै, लेकिन आइ नहि काल्हि स्थिति जहन नॉर्मल हेतै तऽ बहुत आदमी जे छै ने अपन फ्यूचर गवा कऽ बैस जेतै। अहाँ सबके नेपाल हिंसा पर की अहाँ सबके अपन पॉइंट ऑफ व्यू कमेंट कऽ के जरूर बतायब।